बारिये झाड़िए साग भेटैया चारे पर तिलकोर रे। आ बारिये झाड़िए ओ हे यो बारिये झाड़िए साग भेटैया चारे पर तिलकोर रे। हेता पाहुन जेम क खेता नहीं बीज के ठोर रे। हाजीपुर के केरा खेली, मुजफ्फरपुर के लीचिया, जनकपुर के छोरा सब बड़ा रंग रसिया। आहा दिल दरभंगा में हर दिलिए, आहा मधुबनी जिला के तैर दिलिए। ई गाना हे काली मधुर शहर मधुबनी, जाही में आहा बसले छीना। हे काली मधुर शहर मधुबनी, जाही में आहा बस कनी लगा लिया छाती सनींद ने परे। सन सन बहे छे पुरबा के नींद ने परे, कनी लगा लिया छाती सनींद ने परे। चिट्ठी लिख लिख थाक गेलो देलो अहाँ के तार, हे यो निर्मोही अब ने करो इंतजार। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अभी हमरा सबके संग छथि मिथिला में रफी प्रेम सागर जी, और हिनका से हम बात करब और जानब, किया तऽ एक समय के हम देखने रही जे मिथिला के अगर केओ सुपरस्टार छथि, सुपरस्टार गायक छथि, तऽ मिथिला में रफी प्रेम सागर जी छथि। हिनका नाम प्रेम सागर किया पड़लै, मिथिला में रफी केना पड़लै, हिनका से बात करब और बात करब हिनका जीवन के बारे में। सबसे पहले स्वागत है सर अहाँके। जी जी, बहुत बहुत धन्यवाद छोटू जी, रवि जी। अहाँके तऽ बचपने से हम जनै छी लगभग। बहुत सुन्दर लागल है जे एखन आइ हमरा पूछऽ लए एलहुँ हँ, बहुत बढ़िआँ बात छै। मिथिला में रफी और प्रेम सागर दुनू एकेटा छियै। तऽ प्रेम सागर हमर असली नाम तऽ परमानंद झा जी। और घर तऽ बुझिते छियै मकुरमा घर अइ जी, जी। खजौली ब्लॉकमे। जी। और मिथिलामे रफी हमर अपन सोच, हमर कॉन्सेप्ट, अपन थॉट, जेकि बम्बईमे गीत गबै छलहुँ हेँ होटल सबमे रफी साहबके सिंगर बनि कऽ। तऽ मिथिलामे रफी एकटा हमर थॉट आयल जे किछु मिथिलामे रफी साहबके गीत किया तऽ लोकगीत सब तऽ बेसी हमरा ओते ध्यान रहबे नहि करय और हिन्दी गीत गबै छलहुँ हेँ, लेकिन विशुद्ध मैथिल छी प्रेम सागर, असली नाम तऽ परमानंद झा अइ हमर। जी, जी। तऽ चाहलहुँ जे मैथिलीमे किछु करी एहन। ओहि समय पहिले बहुत बढ़िआँ रहए गीत, गायक सब मिथिलाञ्चलमे गबै छलथि हेँ, जेनाकि हमर पसन्दीदा गीतकार चंद्रमणि जी, जी। रविन्द्र महेंद्र जी, जी। हुनका सबके गीत सुनै छलहुँ हेँ। और स्वर्गीय भाई हेमकान्त जी, सब बहुत नीक गायक जे मिथिलाञ्चलके एकटा हेबाक चाही जे सुन्दरता छलनि हिनका सबमे। तऽ ओहि बीचमे एकटा अपन थॉट मिथिलामे रफी बनेलहुँ अपने लिख कऽ। अच्छा, अपने लिखल? जी, सबटा गीत अपन लिखल अइ आ अपन गायल, अपने गबेलहुँ। एहन भाग्य हमरा साथ देलक जेकि रिकॉर्डिंग भेलै। एकटा हमर मित्र रहथि वीरेन्द्र ठाकुर जी, जे दुनू पार्टनर मिलकऽ हमसब मिथिलामे रफीके बनेलहुँ। सुपर ट्रैक स्टूडियो महालक्ष्मीमे शंकर जयकिशनके स्टूडियोमे से रिकॉर्ड भेलै, जाहिमे प्रीति उत्तम, साबिया खान, योगिता, ई सब पहिला वॉल्यूममे गेलथि हमरा सङ्गे। और रातों रात ओ कैसेट सुपर डुपर हिट भऽ गेलै, घोड़ा गाड़ी सबमे बाजऽ लगलै और अमेरिका तक जाय लगलै। नियर अबाउट 10 लाख से अबव कैसेट तुरंत बिक गेलै। एक राति राति राताराति, मतलब बुझियौ सब प्रचार होइत में आइ तक लगलै, राते राति लगलै, लगलै। जी, आ तकर बाद धाँय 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 सब ओकर डुप्लीकेट कैसेट बना बना के जते बड़का बड़का वी I P company से सब डुप्लीकेट बेचऽ लागल। आगि लागि गेलै कैसेट में, बहुत पूरा एकदम जबरदस्त रहै सेलिंग। और जिनकर रील टूटि जाइन जे व्यक्ति के, तुरंत पुनः जाकऽ 35 रुपया में फेर कैसेट खरीदे जमाना में। ओहि समय में रील वाला कैसेट के महत्व जी, छलै। जहन आब अभाव तऽ कते ठाम 50 रुपये ओ कैसेट बिक गेलै जी, ओहि जी। जमाना में। आ कतेको फिलिप्स टेप एहि गाना के सुनि सुनि कऽ ओकर संग ओहि दुनू के मिलान होइ, जी। कते टेप के बिक्री भऽ गेलै। संतोष चलै, संतोष एकटा टेप अबै, जी, जी। तकर बिक्री घर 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 जते हमर सर सम्बन्धी से लऽ कऽ आ पूरा श्रोता हमर खरीद कऽ हमरा नेहाल बना देलथि। पाइ कौड़ी तऽ बेसी नहि कमेलहुँ ओहिमे, लेकिन नाम हमर आगाँ भागल मिथिलामे रफी के। हेबाक चाही। और हम आइ अहाँके वॉल्यूम 1, वॉल्यूम 2 और वॉल्यूम 3 जे अहाँ गेने छी, जी। जे जे हिट रहलै गीत जी। आ जे नहियो चललै चललै, आ ई सबके बारेमे बात करब आओर बिल्कुल एक गीत भऽ जाय आओर दर्शकके लेल जे बढ़िआँ रहतै। जी जी, आउ, अपने के स्वागत है, बहुत बढ़िया। आ श्रोता भाई के तऽ हमेशा गीत, जी जी ई गीत हमर प्रचलित गीत, स्वर हमरा लिखल, हमर गायल, सब कलाकार सब गबै छथि, बड़ी खुशी होइए आओर गाबत कमसँ कम एक बेर नाम जरूर जी लिहत, बस एतबे आशा करै छी। बारिये झाड़िए साग भेटैए, चारह पर तिलकोर रे। आ बारिये झाड़िए, ओ हे यो, बारिये झाड़िए साग भेटैए, चारह पर तिलकोर रे। हेता पाहुन जम क खेता, नहीं बीज खेता ठोर रे। स्वागत में भेटतन पान और मखान, मंडन अयाची राजा जनक के गाँव। जहिठाम उगना बनला महादेव, विद्यापति के जाने हो, स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, मंडन अयाची राजा जनक के गाँव। कमला कोसी बलान इस दिन झर झर गीत सुना बहरे, कमला कोसी बलान, हो कमला कोसी बलान इस दिल झर झर गीत सुना बहरे। सब देवता मिली फूल बरसावे, मोहन बंसी बजावे रे। सीता बहिन छे पाहुने राम, मंडन अयाची राजा जनक के गाँव। अच्छा, ई गीत गेला के बाद अखनो तक अहाँ ई गीत के शुद्ध ब्याज के सहित खा रहल छियै, कहीं ना कहीं जे छै ई गीत। हँ, ई बात अहाँ सत्य कहै छी, धन ई जुड़ी तैं ई मूड़ी कहल जाइ छै। जे सर्वप्रथम इएह गाना हमर सब ठाम, और बहुत नीक नीक कलाकार सब मिथिलांचल के जे जानल मानल छथि से एहि गीत के गबै छथि। हमरा बड़ी खुशी होइए जे हमर गीत ई सब गाबि रहल छथि। किनको गीत जहन लोक गाबऽ लागे तखन बुझिए अहाँ सुपरहिट छी। आ जहन ओकरा केओ गेबे नहि करतै, जनकपुर छलियै विवाह पंचमी, ओहिठाम हमरा कहियो तक बजायल नहि गेलै, लेकिन हमर गीत कमसँ 50 बेर ओहिठाम बजलै। बड़ी खुशी के बात। ई कते खुशी भेट रहल अइ जे अहाँके गीत लोक अपन देश तऽ नहि, विदेशोमे जाकऽ नेपालके, हालाँकि हमर मिथिलाके दृष्टिकोणसँ तऽ एक मानै छियै, लेकिन जहाँ तक छै सीमांचलके लऽ कऽ जे सीमावर्ती इलाका छै तऽ उधर नेपाल एक अलग देश मानल जाइ छै। देश अलग छै, देश अलग छै, नो डाउट, लेकिन ओ मिथिलांचल हमर सबके हार्ट करेजा छै। जी जी जतेक भाई बंधु नेपाल वाला श्रोता सब छथि, हमर नेपाल के जे हमर मधेसी भाई जतेक छथि, मिथिलांचल के लोक सब, ओ सबटा हमर अपन छथि। अपन छै। हँ, एकदम अपन छथि, सटल एकदम हृदयसँ, सर कुटुम्ब नीक बेजाय सबटा। आहा, नेपाल के बाते किछु आओर छै। हँ, एकदम। अच्छा, अहाँ विवाह पंचमी के बाते कहि देलियै तऽ एकटा हम अहूँके विवाहमे एक बहुत बड़का हास्य घटना हम सुनले रही जे विवाह भेल, बहुत रंगके हास्य जे भेलै, की केना भेलै? देखियौ, विवाह दान तऽ केना होइ छै ओ लोकके पते नहि चलै छै। पहिले मोन होइ छै जे हम ई कनिया करी, ओ कनिया करी, एना करी, ओना करी, लेकिन जे कपारमे लिखल से अहाँके भेटत, होइ छै कि नहि? जी जी तऽ हमरो तहिना बियाह तऽ भइए गेलै, नीक बेजाय जे भेलै। आओर बियाहमे हमसभ जेना मधुश्रावणी रहै, ओहि समय 35 दिन सासुरमे रहल रही। 35 दिन? हँ, आओर की। आइ काल्हि तऽ एक दिन रहै तऽ आफत भऽ जाइ है। आइ काल्हि ने ओहन दुलार, ने प्यार, ने ने ओते समय भेटै छनि लोकके, बुझलियै? ओ जमाना रहै जे भरि भरि गिलासमे दूध अबै, काजू किशमिश, गाल सब लाल भऽ जाय, बड़ कमाल भऽ जाय, तऽ किया ने 35 होइ छै जे 6 महीनाके कोटा पूरा कऽ ली, जे खूब खायब आ गायब आ संग सारि सर होइ सङ्गे बौआयब। तऽ जेनाकि अपने गायक छलखिन छलियै ओहि समयमे, मने टॉपके सिंगरमे एकटा अहाँ अबै छलियै, कहीं ने कहीं विवाह जे भेल तऽ ई नहि कहलकै कि जे लड़का तऽ गवैया छै, एहि तरहके कोनो? नहि नहि नहि, हमरा गवैये कहि कऽ बियाहे भेलै भाय। अच्छा, एहिके पीछे की कहानी छै? कई कहानी छै जे आब हमर पत्नी, हुनको किछु गाबऽ अबनि, घरेलू गीत सब गबथिन, तऽ हमर जे जेठसार भेला रतनजी बाबू, स्वर्गीय भऽ गेला, वएह हमरा ढूँढि कऽ से लऽ गेल छथि। तऽ लऽ गेला तऽ कहथिन अङ्गना घरमे जे माय सब रेडियो, हम डायरेक्ट बिना जेबुल एहन जे टनाटन अबै छौ खबै छौ हमर सार। अच्छा, अगल बगल के जे सार सब जे गाँव सारे लगले, हाँ, जी जी। तऽ ई कहीं ने कहीं अहाँके रहि रहि कऽ कहैत हेतै एकटा गाना सुना दियल जाउ। जी जी, आ विवाह एतेक जब वाई एस बड़ा प्यार से नहि भेटल ओहि गाँवमे, हर वर्ग सब हमरा खूब नीक लागै छलै खूब। आर हम जखने ओहि जमानामे ओ रोड खराब रहै तऽ बस तऽ जहन उतरी ब्रिफकेस लऽ कऽ तऽ ओहिठाम चढ़ दऽ केओ केओ रहथिन जे मालिकके जमाए छनि तऽ हार तऽ उठा लैत आ हमरा बरुआर तक पहुँचाबैत हो आ रस्ता बाटमे गीत गबिते जाय तऽ ओ बेचारा सुनिते जाय। तऽ ई मोनलगू चीज सब होइ छलैए, हे मेहमान एलै, हे मेहमान एलै, चल सब। आ केओ केओ एहन छलथि हेँ, किछु राजा रामपट्टीमे राजपूत सब छलथि, जी जी ओ सब हमरा बहुत स्वागत केलथि, कहथिन अपना घरमे भोजन भात नीक जेना से सब नीक लगैए जी, जी, जी। स्वागतमे केलथि बहुत बढ़िआँ हुनका सबके। जे एकटा नथुनी जी हमर छलथि सारे लगितथि, बहुत मान सम्मान हमरा भेटै छलै सासुर। ई तऽ हेबाक चाही, सबके सासुर होइ छै आओर सबके सम्मान भेटै छै। कहीं ने कहीं अहूँ ओहिके जे पेलहुँ हँ। आ हम अपने चाहब जे वॉल्यूम नंबर जे ओहि वॉल्यूम 1 के आओर किछु प्रस्तुति जे सुनाबी जे हिट गीत सब। जी जी, अपने एकटा ओहिमे गीत बढ़िआँ रहै हमर। जी। लगा लिया लगा लिया कनी लगा लिया छाती सनींद ने परे, सन सन बहे छे पुरबा के नींद ने परे, कनी लगा लिया छाती सनींद ने परे, सजना हम बुझै छी कि अनींद ने परे, तर तर करे जवानी ते नींद ने परे, कनी लगा लिया छाती सनींद ने परे। देखू देखू सजना कहे कंगना कनी धीरज धरू यो 2 से 4 दिन, 4 दिन इजोरिया फेर तो अनहरिया किया कटबै छी अहुरिया इंतजार में, हो छोरू ई बहाना के नींद ने परे, कनी लगा लिया छाती सनींद ने परे, सजना हम बुझै छी के अनिंद ने परे। बहुत नीक और सुन्दर गायन। ई सब गाना अखनो बजै छै भैया तऽ लगै छै जे हँ किछु सुनि रहल छै, लेकिन आबै वाला जे जेनरेशन छै, अहाँ जे गेलियै जे समय मे तऽ लोक हालांकि इहो जे संगीत के चिन्है छै, जे संगीत के जानै छै, ओ संगीत जे साहित्यकार जिनका हमसब कहै छियै, कहीं ने कहीं आरोप लगाबै छै अहाँ पर। एक आरोपो छै, हम इहो बात करब जे पेरोडी से शुरुआत केलनि और पेरोडिये गाबि रहल छथि, कते हुनका सबके कहबै और की कहबै? नहि, एहिमे बात छै जे सबसँ पहिल बात देखियौ, पेरोडी होय या कोनो तरहक संगीत होय, संगीत गेनाइ कोनो खराब नहि छै, लेकिन कोनो चीजके अहाँ सुनियो लेलियै, एते बिकाइयो गेलै, और आ जे सब खास कऽ दूसरे वाला लोक सब बहुत होइ छै ने, जी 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 तऽ ओ दूसनाहार सब की कहलखिन, तऽ फलाँ पैरोडी गबै छथि, बढ़िआँ बढ़िआँ कलाकारो सब हमर नाम उछाललथि, ए प्रेम सागर जी पैरोडी गबै, हुनका नहि पता छनि जे सोहर समदाउन लगनी बटगबनी चैतावर बारहमासा छमासा हमरा सबटा गाबऽ अबैए, विशुद्ध मैथिल छी हम, हुनका ई पते नहि छनि जे हमरा सब चीज अबैए। लेकिन हम जाहिसँ हिट भेलहुँ मार्केटमे तकर फेर ओ सब नकल करऽ लगला। आब जते बड़का बड़का गायक कलाकार सब बिना पैरोडीमे हुनकर पेट नहि भरतनि, लेकिन ओ हुनका सबके वाह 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 वाह, किया तऽ प्रेम सागर अब साइड भऽ गेलखिन ने। अहाँ ओहि समयके जे गीत संगीत आ अभीके गीत संगीतमे जे अखन जे पैरोडी गायब, की समांतर देखै छी सबमे? देखियौ, अहाँ पैरोडी गबै छी तऽ नीकसँ गाउ, जे पैरोडी छै सिस्टम ताहिसँ गाउ, आ अलायल बलायल जकाँ गाबि लै छी तहन तऽ आब ओ जमाना आबि गेलै यूट्यूब फेसबुकके, लोक देखै छै व्यूअर्स एना भऽ गेलै ओना, लोकसब तऽ ओहिमे लागल छै ने। आइ काल्हि ओ संगीत वाली बात जे असलियत हेबाक चाही से तऽ कतेक आदमी बुझितो नहि छथिन, नहि ने बुझै छथिन, वाह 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 खाली वाह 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 होइत रहै छै। तऽ ओहि वाह वाहमे भाय अपन काज बनता आ कतहु जाय जनता, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। एक अहाँसँ एकटा आओर सवाल हम छलै जे अहाँ सङ्गीतो देने छी बहुत रास मैथिली फिल्म सबमे, जेनाकि हम हम भोजपुरियोमे सङ्गीत देने छी। गरीबक बेटी देखने रहियै हम, हमहूँ फिल्म देखने रही, फिल्मो ठीक छलै। तऽ कहीं ने कहीं जे कते कते फिल्ममे अहाँ सङ्गीत देने छी आओर की की केना रहल एहिके पीछे कहानी? 3-4टा मैथिली पिक्चरमे, जेना मायक कर्ज, गरीबक बेटी, अपन गाम अपन लोक, ओ बेचारा बहुत बड़ पैघ प्रोड्यूसर रहथिन, लेकिन पिक्चर रिलीज नहि, तैयो कुमार सानूके गबेलियनि, अनुराधा पौडवालके गबेलियनि, तऽ ओहिमे मोहम्मद अजीजके गबेलियनि। तऽ ओ गीत बहुत सुन्दर गीत सब छलैए सबटा, बहुत बढ़िआँ, ओहिमे हमहूँ गेने छी, नीक लागै रहै भैया शहरमे गाम मोन पड़ै आठो पहर। अच्छा, गरीबक बेटीके एकटा आइटम सॉन्ग हम सुनने रही, हाजीपुर के खेल केला खेरी मुजफ्फरपुर के लीचिया, आ जनकपुर के छौड़ा सब बड़ा रंग रसिया। ई गीत, ई गीत लिखल छनि बी एन पटेल के। बी एन पटेल जी। जी, ओ बेचारा लिखने रहथि, एहिमे संगीत हमर रहै आ गायको हम रही। ई गीत स्पेशली बी एन पटेल के, बेचाराके ओहि समय बहुत तबियत खराब रहनि, जी, जी, जी। लेकिन तैयो अयला, गरीब बेटी जहन तैयारी होइत रहै बेचारा। एक बेर हाजीपुर के केरा खेली, मुजफ्फरपुर के लीचिया, जनकपुर के छौड़ा सब बड़ा रंग रसिया, आहा दिल दरभंगा में हर देलिए, आहा मधुबनी जिला के तैर देलिए। ई गाना छलै। वाह। जी। ई गाना अखनो ई सब बजै छै तऽ लगै छै कि हँ, हम सुन्दर, बहुत मेलोडी गाना छै। देखियौ, एहि गाना सबके ओतेक मार्केट नहि भेट पेलै। ओहि समय पिक्चरमे पहिले ऑडियोके जमाना रहै, बादमे सी डी एलै, CD तकर बाद यूट्यूब फेसबुक तऽ हिला कऽ राखि देलकै। हिला। हँ, ओहि दुआरे अखनो तक चलि अखनो रहल छै। अच्छा, old is gold but news few. एखनो तक छै जे पुरना गीत सब जतेक छै, एखनो ओकरे लोक गाबि गाबि कऽ मार्केट भजा रहल है। हम एकटा सवाल पूछब भैया कि जी। मंच अखन अहाँ तक, अखनो अहाँ मंच पर सशक्त छियै, जी, अखनो अहाँ मंच करै छियै, कतेक ई उपलब्धि रहैया, कतेक जे एनर्जी अहाँके देखै छियै मंच पर, जी, जे एक एनर्जी जे एक सिंगरके होइके चाही, गीतके संगे संगे अहाँ नृत्योके एकटा प्रस्तुति जे होइ छै देखै छियै हम, अहाँके देखने रही, की कतऽसँ ई पावर कतऽसँ अबैया? पावर तऽ सबके ईश्वर दै छथिन, पावर तऽ माँ सरस्वतीके कृपा छै एहन। आ दोसर बात ई छै जे अहाँके एनर्जेटिक इंसान किछु किछु बनल रहै छै। जेना हमरा एते उम्र भऽ गेल सपोज that जे बेटा सब नमहर भऽ गेल, सब बात छै, लेकिन तकर बावजूदो हम चैलेंज करै छियनि जतेक छौड़ा सब छै, हमरा नहि सकता, किया नहि सकता, किया तऽ हम भरि जिनगी तऽ इएह काज केलहुँ हेँ। करत करत अभ्यास जरमत होत सुजान, जतेक अहाँ रगड़बै भरि दिन तऽ हम गीते गबैत, हमरा मुँह कहाँ चुप रहैए। हमरा घरोमे कनिया यौ भरि दिन बड़बड़ाइते रहै छै, this that, चुप रहू कनि, ओहो होइत रहै छै, कनि होइत रहै छै मोनमे, परिवार छै, लेकिन हम अपना साधनाके नहि छोड़ै छी। हारमोनियम अइ, ई हारमोनियम हमरा उदित जीके माध्यमसँ भेटल अछि हारमोनियम। ई हारमोनियम आइ अहाँके बुझियौ 20 वर्ष हमरा लग तऽ अइ कमसँ कम। अच्छा, सुनने रही जे कोनो संगीत देने रहियै अहाँ ओहिमे, उदित जी से अहाँ गबेलियै। जी, जी, उदित जी, और ई हारमोनियम कहबै कनि हिनका पर कनि देखबियौन। आ ई उदित नारायण जी के द्वारा मिथिला मे मिथिला रत्न और मिथिला पद्मश्री से सम्मानित मिथिला के बेटा उदित नारायण जी द्वारा हिनका प्रेम सागर जी के ई उपहार स्वरूप भेटलै, और कहीं ना कहीं एक वरदान और आशीर्वाद के रूप में। ई कोन गाना छलै जे फिल्म छलै अहाँ नहि, हुनका? गरीबक बेटी सिनेमा रहै, तऽ ओहिसँ पहिले हम हुनकासँ जान पहचान, हुनकर गीत सुनिए ने भले ओते हमरा जान पहचान नहि। जहन गरीबक बेटी बनलै तऽ हमरा हुनकासँ बहुत जान पहचान बनि गेल। तकर बाद स्काई पेनमे रहैत रहथिन भैया, हुनका लग हम जाइ, आ ओहि समय हुनकर माँओ रहथिन, तऽ हुनकर एकटा हमर गीत छलै, तऽ कहलकै माँके गीत सुना दियौ जाकऽ, तऽ हुनका सुनेलियनि स्वर्ग मिथिला धाम स्काई पेनमे, बड़ी प्रसन्नचित। आ हम जाइ जखन कोनो काज ताज होइ तऽ भैयासँ तऽ मिल जुलि कऽ काज ताज करी, तऽ भैयाके एकटा हारमोनियम बेचैवला रहै, ओकरे थ्रू ई हारमोनियम हमरा कलकत्तासँ ई दिएलथि हमरा भैया, ओकरे थ्रू जी, बहुत बड़का एक ओकरे थ्रू जे छै कहलखिन जे सम्मान। इनको अच्छा हारमोनियम दीजिएगा बाँस मेल, हुनके थ्रू ई हारमोनियम से प्राप्त भेल अछि। आओर उदित भैया तऽ सभक हमरा सबके तऽ नाज छथि ने, जी, जी, जी। कतबो किछु छथिन तऽ मिथिलाञ्चलके एकटा बहुत गौरवशाली बेटा पैदा भेल छै। आ एकटा सवाल हमर आओर छलै जे अखन तक हम देख रहल छी अहाँ जे समयसँ शुरुआत केलहुँ हेँ, हमर उम्र तऽ ओते नहि यऽ जे अहाँके हम देखने रही शुरुआतसँ, हालाँकि जबसँ अहाँके जे परिचित अहाँसँ भेलै, परिचय हमरा भेल, आ देख रहल छी जे मिथिला रत्न अहाँके नहि भेटल। मिथिला रत्न तऽ आब मंचे मंचे बटाइ छै, आखिर प्रेम सागर जी के किया नहि भेटलै? देखियौ, मंचे मंच बटाइ छै, पहिले तऽ एक गोटाके मिथिला रत्न भेटलनि, ओहिके बाद आब सब गोटेके भेट रहल छनि, तऽ हमहूँ आशा करै छी कि आइ नहि काल्हि हमरो भेट जायत, आशा तऽ करबै ने हमरो भेटत। दोसर बात, आब एहिमे की नियम कानून छै से तऽ नहि बुझै छी, हमरा नीक गीत गाबऽसँ मतलब अइ, जे बढ़िआँ सुन्दर गीत गाबी, हमर जनता प्यार, ओ हमरा लेल सबसँ बड़का मिथिला रत्न ओ छै। आओर मिथिलामे रफी जे छै हमरा अपन, तऽ ओहि तऽ कतहुसँ कमी हमरा नहि बुझाइए। अहाँके कॉपीराइट केओ नहि लऽ सकैया। नहि, ओ छी, ओ तऽ छैहे। हम ओ ओ बनल जे अहाँके मिथिलामे अपन रफी जे बनि गेल छियै, जी। तऽ ओ हमरा लेल सबसँ प्रिय उएह छै सबसँ पहिल। आओर दोसर बात भेलै, जतेक एहिठाम संस्थापक सब छथिन या जाहि माध्यमसँ ओसब भेटै छै, ओहि सबमे बहुत सारा एहन बात छै जे बजलाके बादमे लोकसब थोड़े कहथिन जे एना किया बजै छथिन, लेकिन ओहिमे बहुत सारा बात छै जे एते दिनसँ 24 वर्ष हम गायक छी, तऽ हमरा नहि भेटल, हमरा कोनो दुःख तुख तऽ कोनो चीज एलै नहि। किया ओहि लऽ कऽ की करबै हम ओहि लऽ कऽ? मिथिला रत्न एक होइ छै जे सम्मान, जे अहाँके नाम के बगल पहिले मिथिला रत्न लिखा जायत। नहि नहि, ओ ओ कोनो बात नहि छै। देखियौ, आब अहाँ एकटा कोनो कार्यक्रम करू मधुबनीमे आ 10 गोटे अहाँके जनै छथि, ओहो दऽ देता मिथिला रत्न अहाँके, तैयो प्राप्त भऽ जायत, अहूँके मिथिला रत्न भऽ गेल। लेकिन अहाँ पहिले सुन्दर सुन्दर गीत गाउ, अहाँ जनता जनार्दनके सेवा करू, ओहिसँ पैघ मिथिला रत्न किछु छैहे नहि जी। ई फल्लाँ लऽ लेलहुँ, ई चिल्लाँ, ओहिसँ की भऽ जेतै? बड़का स्टार नहि केओ नहि होइ छै ओहिसँ, ओहिसँ केओ स्टार नहि होइ छै। अहाँ गीत गाउ बढ़िआँ सुन्दर, अहाँमे की पोटेंशियल एनर्जेटिक छै, फर्स्ट क्लास सुन्दर। हे भाइ, छियै ने? बिल्कुल बिल्कुल। अहाँ पुरस्कार देब तकर बादे जाकऽ बनब बड़का गायक। ओहिसँ पहिले हम मिथिलामे रफी रही, 99सँ छी। जी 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 हँ? ई सब तऽ बादमे बटाए लगलैए। मैथिली मंच पर आइ काल्हि राजनीति बड होइत रहै छै, की कहबै भैया एहिपर? नहि नहि, मैथिली मंचे टा नहि, राजनीति परिवारसँ स्टार्ट भेलै। आब आब परिवार जोड़ि दियौ, हर परिवारमे राजनीति छै, हर जगह पर राजनीति छै। मिथिला मंच पर आ देखियौ, सबके अपन ओ अपन अपन सबके छनि, जिनका जे कयल होइ छनि। हमरा सबके ई नहि कयल होइए, हमसब नहि करब। राजा नीति जे होइ छै, राजा नीति, हूँ हूँ ओकरा कहै छै राजनीति। राजनीति। से राजनीति नहि रहि गेलै, कूटनीति चलि रहल छै। कूटनीति। हँ, राजनीतिके तऽ बहुत इज्जत करै छै, लेकिन ओहिमे की होइ छै जे आब पाछा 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 हाय हेलो बाय, हा फलाँ सरकार सरकार सरकार, ई सरकार सब जे लागल रहै छै, ओ हा फलाँ आबि गेल छै, ओ देख कऽ यदि मूल्यांकन होल इंसानके, तऽ एहि धरतीके कोनो आब बाते नहि करब किछु। ओ देख कऽ मूल्यांकन नहि हेबाक चाही, नहि, कखनो नहि। आओर अहाँ खुद गीतकारो छियै, गीतो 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 लिखै छियै? सबटा गीत हमरे लिखल। आ एकटा हम गाना अहाँके सुनले छली जाइत जाइत जे मधुर शहर मधुबनी, एमएमपी के द्वारा, एक बेर गुनगुना देल जाओ। अच्छा, मुकेश छोट भाई बेचारा, वो जी, बहुत जी। नीक बड मुकेश। माने पे। ओहिना एक दिन काली मंदिर से गुजरैत रही ने, हँ। बी एन झा कॉलोनी डेरा रहे, जी तऽ माता रानीके कहलियै, आह, किछु माता रानी लग रोज दर्शन करै छी, तऽ किछु तऽ लिख लिखलहुँ, फटाक लिख लेलहुँ जे एलहुँ, फट दऽ डब कऽ देलियै, भऽ गेलै गाना आ लोक सबके नीक लगलनि, श्रोता। एक बेर गुनगुना देल जाओ, बढ़िया रहतै। हे काली मधुर शहर मधुबनी, जाहि में अहाँ बसले छी ना। हे काली मधुर शहर मधुबनी, जाहि में अहाँ बसले छी ना। हे मैया, अहाँ बसल छी ना। हे काली, अहाँ बसल छी ना। हे काली मधुर शहर मधुबनी, जाहि में अहाँ बसल छी ना। आज मातलिया पिया जाइ छी कत, आज मातलिया पिया जाइ छी कत, छी जवानी से मातल सहारा दिया। कनि धीरज धरू जिन उताहुल बनो, कनि धीरज धरू जिन उताहुल बनो, बेर बेर नहीं हमरा इशारा करू, आज मातलिया पिया जाय छी कत। रगर रगर का अपन देह हम नहने छी, सिंगार सलह पिया आइ हम केने छी, एहन नजर सन देखू, एहन नजर सन देखू के मोन डोला लगे, भेद प्रेम के हजार संग खोला लगे, हजार खोला लगे, नस नस में लहर हमरा जाइए चढ़ल, अपन बाही के कनके सहारा दिया, आज मातलिया पिया जाय छी कत। ई वॉल्यूम नंबर 2 के छलै? वॉल्यूम 2 के छै। तेसर? तेसर टी सीरीज छै। अच्छा, टी सीरीज। जखन वॉल्यूम 1 वॉल्यूम 2 गाबि लेलहुँ, टीओ सीरीज हमरा बजेलथि। टी सीरीज जनितो नहि रही हम कतहु, मतलब जी, टी सीरीज जी। छै लेकिन देखने तऽ नहि रही कतहु छै टी हूँ, सीरीज। हूँ, हूँ, लेकिन बजायल गेल हमरा पहिले रामकरण जी ओहिठाम हूँ, फोन एलै हूँ, ओहि समय जे प्रेम सागर जीके ढूँढल जाय। हूँ, सब डिबिया लऽ कऽ ताकऽ लगलखिन हेँ। तऽ ओहिमे हम टी सीरीजमे मिथिलाके रफी कऽ कऽ से गेलहुँ। ऑडियोके जमाने खतम भऽ गेलै फटाक दऽ, तऽ ओ कैसेट मार्केटमे बहुत दबि गेलै। लेकिन तैयो बेचारा जतेक हमर रिलीज केलखिन रिलीज केलखिन। तऽ दोसर बात हमरो इंटरेस्ट ओतेक टूटल जाय, किया तऽ बीच बीचमे बहुत परेशानीके बात सब एलै, सब ततेक पीछा करऽ लागल हमर जे परेशानी भेलै। लेकिन तैयो ओहिमे गीत सब बहुत सुन्दर रहै, बहुत नीक। एक बेर जी भऽ जी जाय अपने तऽ। मिथिलाके रफीसँ जी। संगीत तृतीय शाक्या जी गेने जी, छथि जी। हमरा, कवि राम बन के श्याम बन के जी गेने छथिन। हँ। जी, तृतीय शाक्या जी टोटल गाना। चिट्ठी लिख लिख थाकि गेलो हम, देलो अहाँके तार, हे यो निर्मोही आब नहि करो इंतजार, हे यो निर्मोही आब नहि करो इंतजार। हमर छै सबटा दुख बुझै छी गोरी लेकिन छी लाचार, एक एक दिन सजनी लागै छै एक साल, एक एक दिन सजनी लागै छै एक साल। छोटका बेटा रोज करे अछि पपा पपा, आहा बुझ सबके करे छै टाटा टाटा, हे यो बेदर्दी झट चले आओ, हे यो बेदर्दी झट चले आओ, आबि रहल छै जार, हे यो निर्मोही आब नहि करो इंतजार। सबके देखै लेल मोन रहे अछि बेकल बेकल, छुट्टी नहि भेटैया रानी तै छी फसल, आबक लेल हम कोशिश करबै, आबक लेल हम कोशिश करबै, देखबै कोनो जोगार, एक एक दिन सजनी लागै छै एक साल, हे यो निर्मोही आब नहि करो इंतजार। बहुत नीक, और अहाँके बहुत बहुत बधाई जे अहाँ हमरा समय देलहुँ हँ इंटरव्यू के लेल। कहीं ना कहीं हमरा सबके जे बीच एक धरोहर छथि और जे मिथिलामे रफी कहाइ छथि, प्रेम सागर जी छथिन, और कहीं ना कहीं अपने आप के एक सशक्त गीतकार के तौर पर, एक संगीतकार के तौर पर और एक गायक के तौर पर प्रस्तुत केने रहे। एकटा गाना हमर पहिल वॉल्यूम में जे रफी साहब के धुन नहीं छै, और ओ गाना हम बहुत पहिने लिखने रही, बुझियौ जे 90 में करीब, 90 ईस्वी में लिखने रही, और ओ प्राइवेट धुन हमर छलै संगीत, ओहिमे प्योर गीत संगीत, लेकिन पहिल वॉल्यूम के अंतिम गाना रहै। हे सजना सुनो सजना, चलू चलू अपन गाम, चलू चलू अपन गाम। कनिया कहै छथिन शहर में जो मिथिला के बेटी के ओहिठाम नहि नीक लागि रहल छै, गाम ही में हम जिंदगी बिताए, हो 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 हो, गाम ही में हम जिंदगी बितायब, लेब न कहियो परदेसक नाम। घरवला कहै छथिन हे सजनी सुनु सजनी, जब किया अपन गाम, रहु रहु ओही ठाम, परदेस ही हम जिंदगी बितायब, हो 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 हो, परदेस ही हम जिंदगी बितायब, लेब न कहियो गामक नाम। हे सजना सुनु सजना, चलू चलू अपन गाम, चलू चलू अपन गाम। माय बाबूजी कौनते हेथिन, निस दिन बाटो जोहते हेथिन, संग बहिने पा पूछते हेथिन, हो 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 हो, संग बहिने पा पूछते हेथिन, कहिया आती बहिना गाम। हे सजना सुन सजना, चलू चलू अपन गाम, चलू चलू अपन गाम। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बहुत सुंदर रहल प्रस्तुति। और कहीं ना कहीं हमसब अखन मिथिला में रफी प्रेम सागर के सुन रहल छी और कहीं ना कहीं एक जे छै माँ सरस्वती के हिनका ऊपर एक वरदान कहि सकै छी जे साक्षात सरस्वती कंठ में विराजमान छथिन हिनका। और कहीं ना कहीं अहाँ वीडियो देख रहल छी और वीडियो के शेयर करू। अपने लोगन के बहुत बहुत श्रोता सबके धन्यवाद। और जतेक मिथिला सिटी के सुनऽवला चाहऽवला श्रोता छी सब गोटे सुनी और हमरा सब एहन कलाकार के जरूर कोऑपरेट करी। धन्यवाद।